सूचना सूचना सूचना। जिल्ला प्रहरी कार्यालय सप्तरी राजविराज तथा जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय सप्तरी के अनुरोध। महान पर्व होली के शुभकामना के संगे होली खेले काल सभ्य तरीका से खेलब। अपरिचित व्यक्ति के लोला तथा रंग नहीं लगाएब। ट्रैफिक नियम के पालना करू। सवारी के कागज पत्र संग में राख के सवारी चलाओ। सीट क्षमता से बेसी यात्रु नहीं राखू। मोटरसाइकिल चलबैत समय हेलमेट अनिवार्य लगाबू। मोटरसाइकिल में 2 गोटे मात्र यात्रा करू। मादक पदार्थ सेवन करके सवारी नहीं चलाबू। तीव्र गति में सवारी नहीं चलाबू। गाड़ी के धोखा आ झाल में लटक कर यात्रा नहीं करू। निश्चित स्थान में मात्र सवारी रोकू। सड़क अतिक्रमण करके फसल नहीं राखू। सड़क कात में निर्माण सामग्री जेना गिट्टी, बालू, ईटा, रड जका सामान सब नहीं राखू। नगर सफा आ स्वच्छ राखू। असल नागरिक के परिचय दियो। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी तथा जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय सप्तरी आ हनुमाननगर कंकाली नगर पालिका सप्तरी।